पुतहु के अंडा खियैबै आरे हमारो पुतहुआ सखी कुछो नहीं खाइ छै जा कुछो नहीं खाइ छै अंडा खातिर रुसल गीत गाबै छै। छियै अहाँ चाहै छियै कि आइ अंडा लाबि कऽ हम अपन पुतोहके मना लेबै एते दिनसँ कहै छी माय ये अंडा लाबि दियौ अंडा लाबि दियौ अंडा कहैत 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 हमर मुँह मिल गेलै अथीमे माटि कनिया अहाँ तऽ रूसल छलियै ने अहाँ जे छै काल्हि रातिमे खेलियै ने एते टाके दिन गेलै ने खेलियै तऽ ताहि दुआरे कहलियै कि जे दू साँझ तऽ भइए गेलै हन तऽ आब जे छै से कमसँ कम रातिोमे जे छै से कनियाके अंडा खुआ देबै जे चैन भऽ जेतै तऽ लिअ। यही लागैए ने अहाँके तऽ एते दिन हमरा भूखल रखलियै ने नहि लाबि कऽ देलियै ने अंडा देखियौ तऽ दोसराके घरमे निशियरपुर वालीके घरमे डेली अंडा बनै छै मीट बनै छै मछली बनै छै आँय अपना अहाँ जे एते पैसाके बचबै छियै पैसा लए कऽ की करबै मरि जेबै तऽ ओतऽ लऽ कऽ जेबै पैसा खायल पियल देह रहतै तब ने कनिया हमर अहाँ लक्ष्मीनिया पुतहु छी अहाँ कहलियै हम तऽ बात मानि लेलहुँ देखियौ कहाँ मानि लियै? अहीं लए अंडा तीन अनलहुँ दिन पर बात मानलियै तीन दिन पर तीन दिन से हम भूखल छी ने आँय अहाँ तीन दिन पर तब जाकऽ नहि खाना पीना खेलियै तब ने लाबि कऽ देलियै कहलियै नैहरा चलि जेबै तब ने लाबि कऽ देलियै यऽ आ एते दिनसँ जे एक बेर कहै रहियै मायके नैहरामे तऽ मछली रे तऽ अंडा रे तऽ की रे तऽ की रे, कनिया तुरन्त माय बना अहाँके रे। आनि दैय आ निशियरपुर वालीके देखै छियै देखियौ ओ तऽ धोछा के गेलकै ओकर पुतहु जे अंडा मारलकै बेचारीके तऽ डंटासँ ततारि देलकै नहि देह नहि के। नहि नहि अहाँ बहाना करै छियै रेनमा के माय डेली अंडा लाबि कऽ दै छै कहै छै कि हमर पुतोहु छियै लक्ष्मणिया हमर पुतोहु अथी नहि खाइ छै अथी सब्जी साग नहि खाइ छै चलै छै ओकरा कने मीट मछली खाली एकटा अहेँटा छियै जे अपना चलि जाइ छियै दोसरा कने खा लै छियै आ हमरा ओहिना छोड़ि दै छियै एना उखाही नहि करियौ ओहिना तऽ मौगी मुनसा जे छै जहियासँ अहाँके हम विवाह कऽ के अनलियै तहियासँ जरै छै मौगी सब जे केहन पुतोहु छै सास पुतोहु मे कोइ एते प्रेम भेलै हन ओकर बात ओ मानै छै आ ओकर बात ओ हँ मानै तऽ छै तऽ एते ताहि दुआरे दिनसँ तऽ कनिया मानै छियै लेकिन हमरा पोल्हा पोल्हा कऽ रखै छियै ताकि हम नहि पोल्हेबै ने तऽ अहाँ कहबै डेली डेली मछली खियाबै देखियौ अंडा खियाबै आइ अहाँ अंडा खा लिअ आ काल्हि फेर कथी खेबै परसू की खेबै जे अहाँ कहू हम फरमाइशी अहाँके हम अहाँके पूरा देखियौ करब माय हम कहै छी हमर बेटा छै हफ्तामे- परदेश में तऽ की हेतै हम अहाँके साउस छी ने जे मोन हैत से अहाँके खियाब हँ तऽ अहाँ बेसी देखियौ नून तेल नहि लगबू हफ्तामे हमरा चाही छओ दिन एक दिन अंडा चाही एगो एक दिन मछली चाही एक दिन मुर्गा चाही फेर एक दिन अंडा चाही फेर एक दिन मछली चाही आ दू दिन हम एडजस्ट करि लेब देखियौ बड़ा रे जतन से पुतहु हमर अइलै जे पुतहु हमर अइलै मना के बात देते पूरा साउस ये कनिया आँय? जे अहाँके खायके पियके तऽ जे पेन्हैके ओढ़ैके मन माइये। हैत सबटा अहाँके सुनू पूरा ने कर तऽ हाँ, जल्दी बोलू ने। बनाबू ने हम भूखल छियै दू दिनसँ हमरा भूखसँ जान जाइए जल्दी बनाबू ने तऽ खयबै देखियौ अहाँ जे कहलियै जे मटका चाउरके भात हमरा नहि लिखै छै माय हमरा बासमती चाउरके भात आ मा अथी अंडा खायके मन छै तऽ बासमतीके चाउर देखियौ भात बना कऽ आ तुरत जे छै से हम जा राखि देलियै अहाँ चिन्ता की ला करै छियै भात बनेलियै देखियौ कते गमकै छै हँ सुनू ने तऽ जल्दी जल्दी सब्जियो बनि जाय ने तऽ खयबै एना सुनू ने माय हँ बाजू ने आइके बाद अहाँ नहि ने मना करबै अंडा खातिर हमरा देखियौ देखियौ आब हम किला मना देबै कहै छै पलान भला भारी आब की लाधवा हो व्यापारी देखियौ। तऽ आब तऽ अहाँके घर छी दुआर छी राज छी पात छी कहानी में छै कनिया आया सुगंध अहाँके खेबै कहै छै बड़ा दुख देला हे सासू जवानी में आ बदला सधेबा बुढ़ारी में तऽ अखन अहाँके दुख देम तऽ हमरा ओहि समय में अहाँ बदला सधेबै अखन अहाँके सुख देम तऽ ओहि टाइम में जे छै से अहाँ माय बेटी नहि तऽ हमरा रहबै हँ हँ तऽ कनिया देखियौ ने देखियौ ने कहलहुँ जरि जेतै देखियौ ने कहलहुँ की माय, आँय? खाली ई लारू आ कनि आबै छी हमे कल पर से पानि आर लऽ कऽ हँ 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 एना माय हँ हँ बाजू ने ठीक छै हम देखै छी हँ, देखो देखो हम आबै छी जल्दी ठीक छै आयब। आ बना कऽ झट से ने पहिले अहाँके खिया देब ओहिके बाद पाछू कऽ हम खायब हँ जल्दी ठीक छै, आयब आबै पहिले छी। तऽ हमही खायब एगो फ्राइ करल खा लियै कहिमे आ सुनबो नहि करलकै बुढ़िया कोइ बात नहि खाइए लेबै तऽ की हेतै पहिले नहि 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 बहुते मुश्किलसँ हमर बुढ़िया अंडा लाबलक यऽ कहैत कहैत भूखल उखल रहि गेलहुँ दुइ दिन तब ने एहिना नहि लाबि कऽ देतै तऽ भूखल रहब लेकिन आब बुढ़िया लागैए एना नहि करतै देखियौ दोकान पर गेलियै आ सुनत ना कतऽ दौड़ल जाइ छियै एते राति कऽ आँय लोक भानस भनसा बनबै छै खा पी कऽ लोक घर मे रहै छै कि देखियौ। अहाँ रातिो कऽ जे छै से जा रहल छियै कतऽ जाइ छी सुनत ना राति कऽ जाइ छियै से कतऽ जाइ छियै से नहि बुझलखिन कतऽ? बौआ कहलकै अंडा लाएब बुझलखिन अच्छा अहाँके लड़का कहलक अंडा लाबै लए हँ आ गेलियै मैया ने के मैया गेलियै ने तऽ दोकाने बंद छै बुझियौ बुझलखिन धिया पुता के मन कतऽ हमर जाइ छै पुतहु एहिना अंडा लए जे छै से काल्हि से रूसल रहै काल्हि अच्छा। के मुँह पोल्हा लोहा के जे छै से एक रत्ती खेलकै जलखैर हँ। मे आ कहि कहलक ने राति खैलक आइ भरि दिन एते गो दिन गेलै नहि देखियौ। खेलकै तब हम पेठिया पर दौड़ल गेलियै हन तऽ ओ लचना के दोकान नहि छै हँ, तेकर साइड मे जे दोकान हँ छै। तेकर दोकान खुलले छलै ओकरे मे से हम अंडा आनि कऽ पुतोहु के जे छै से बना कऽ कहलियै आ बासमती चाउर के भात बना देलियै अंडा भात खा लेतै हमर पुतोहु तऽ सुनत ने हँ, बाजू ने। अंडा अनलखिन ने हँ, तऽ हँ। की कहै छै हमरा एहिमे से कनि दिहथिन बुझलखिन ने आँय, की देखियौ, कहलियै? केना बोल आँय, किया ना करऽ तऽ लगलखिन? जे कहै छै अरे की? सुनत ने तऽ बच्चा हमर खा लेतै ने हैं? कहै छै आ एगो- मुँह सनक मुँह सुनत ने ने, आ बच्चो मुँह लए- तेहन कनमा कदवा के दालि लऽ कऽ कदो अरे चुमन जे कहै छियनि सुनत ने चुमन माँ करै छथिन चुमन जाहि दिन बियाह केले ताहि दिन केने रहथिन अभी सुनत आ कनि भातो दऽ बासमती चाउर के केलखिन हँ तऽ कनि भातो दऽ दिहथिन तऽ ओहिमे अहै खा सनक लेतै, रहै से पहिले ने। कहत ने, आ कनि हमहूँ खा लेबै सुनू ने अहै सनक रहै ने तऽ ओकरा जे छै ढिठगर कनिया के बाबा लोकनिया गेलै रहै देखियौ। भाय नहि गेलै रहै बाबे गेलै रहै लोकनिया सुनथुन ने बाबा नहि रहै भैंसुर के लोकनिया भसरि गेलै कहै लोकनिया। लोक बुझलखिन अच्छा ई सुनू की? ढिठ बड़ ढिठगर से दिदगर से कहै छै कि हमरो देखियौ। अंडा आ तऽ अथी बासमती के चाउर के भात दऽ देबै कहै छै कि सखे में आगि लऽ कऽ धऽ देबनि देथिन तऽ तऽ नहि खतम हम नहि छियै, देब बहिन अहाँके खतम रुपया छियै, नहि से पहिले अहाँ कहत। दिने ने किया गेलियै आँय? लोचना के दोकान में तऽ कमी छै देखियौ, अंडा अरे गेल छलियै अभी वापस जा रहल छेबे छियै, नहि देखै करै, छथिन, वापस पाइ लै लऽ छै। कऽ गेल छलियै पकाइ बेर बुझलखिन करता भीख मांगने बोल छै भीख मांगने देखियौ केना केना बजै छै आ हा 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 चारि थारी भात खेबै आइ अंडाके संग गै माय माय कहलकै कल पर से आबै छै की जाने कतऽ ई बुढ़िया चलि जाइ छै नहि चलि जाइ छै कुछ समझमे नहि आबै छै पता नहि उड़ल घुरै छै जल्दी जल्दी बनैतियै हमरा लागैए बहाना करि कऽ भागल यऽ ओ बहाना एकर एतने रहै छै भिड़ा देलकै चूल्हा लए बैठा देलकै अपना भागि गेलै देखियौ हैया कनिया बनाबै छै ताहिमे आ गेलै काकी हँ बाप रे बाप कतऽ एना जाइ छियै देखियौ कतऽ जेबै कनिया हम तऽ अहीं लगमे एलियै हन उ ललमुनिया दीदी नहि छथिन अहींके सास हँ की भेलै से अरे जाइ छलखिन अभिये कनिया दोकान गेल छलियै बुझलियै हँ। अंडा लाबै लए दोकाने बंद भऽ गेलै तऽ उएह भेंट भेलखिन हँ तऽ की कहलखिन हँ जे हमरे घरमे बनै छै जाउ कनि कनिया से लऽ लेबै बुझलियै गै मे, ताहि गै दुआरे मे। एली हन अहाँ लगमे ई बात धोछिया बनबैते छियै हमर अभी। बुढ़िया एक तऽ कई दिन पर अंडा लाबि कऽ देलक या आ अहूँके बेन पसारि देलक जे हमरा घरमे अंडा बनै छै देखियौ तऽ कनिया ये बैन पसारि देलखिन तऽ कथी भऽ गेलै अहाँ हमरासँ नहि लेबै हम अहाँसँ नहि लेब एकटा नहि नहि लगलासँ नहि जरूरी नाहिते ने नहि होइ है छै, एगो से बात कहू कहू ने। अहाँके घरमे कए दिन अंडा मछली बनैया तऽ अहाँ लऽ जाइ छी हम मांगै लए मांगे कि लए हमर नहि बुढ़िया जाइ छी। जाइया सुनू ने मांगे लए आ मांगे लए जाइ छलखिन अहाँके बियाह नहि भेल छलै तऽ हम दै नहि छलियै हम तऽ थारीमे परोस के सब कुछ दऽ जाइ छलियै नहि, कनिया। जवाब देलियै अहूँके तब। दऽ गेल छी झूठ नहि बाजू देखियौ बुझलियै? जब देलियै तब देलियै आँय? एक तऽ हम अंडा से जी से पानि गिरैया कई दिन से नहि खेलू यऽ हम आ अहाँ बीच में चलि एलियै अहाँके की लागैया हम अरे अंडा तऽ दे देब सुनू तऽ अहाँके हिस्सा हम थोड़ी लऽ लेबै से पहिले कहू ने कि अहाँ तऽ हमरा बुढ़िया एहिमे से कहलक एकटा यऽ। दऽ देबै आ बासमती चाउर के भातो कहाँ दिन बनेली हन गै देखियौ माय। तऽ हे ओहो लऽ कऽ दऽ देबै अच्छा ठीक छै ई धोचिया बुढ़िया कहलक ने तऽ बैठू अहाँके हम देब बनै लए दियौ हँ बनै लए कनिया दियौ हम बैसै नहि छी तऽ हमरा देबै लऽ उलाना कऽ, ताना बुझलियै मारैत ने? रहबै हमरा घरसँ लाबै छियै आ कनिया? हमरा घरसँ आँय अपना नहि कोन दै जे छियै छै से ओतऽ लीला रसलीला भऽ रहल छै माँ ये देखियौ एकरा घरमे बनै छै तऽ अहाँ जाइ छियै एकरा घरमे खाय लए हमरा करे की तोरो देलियौ परसि कऽ बच्चा खाय लए खसै आँय कोन मौगी सबके घरमे की बनै छै नहि बनै छै हम जाइ छियै आ हमरा घरमे जे कुछो बनै छै बिलाइ नहाइत लगै छै सुंदर तऽ अहे तऽ बच्चा नहि खसाबथुन आइ चुप काकी बैठू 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 बनै छै बच्चा तऽ नहि दै छी बनू। खसाबथुन अहें ने जाकऽ कहलियै हम कथी जे कहलियै? हमरा घरमे अंडा बनै छै अहाँके अंडा नहि मिलल तऽ हमर हमरा कनसँ लए लेब कनिया हमर हम बनबै छै कहलियै? नहि कहलियै एकरा हमरा काकी आबि कऽ अहाँके कहलकै हम कहलहुँ कहने नहि छलखिन तखन ने एलियै ने देखियौ माय गे माय गे दाय गे दाय गे कते गो लुत्ती लगेने है भेंट जे छै जे से भेलखिन हँ, रोड पर तऽ नहि कहलखिन हँ गली मे बुढ़िया कहीं के हमरा पता छै अहाँ हमरा नून तेल लगबैत रहै छियै ने एते झूठ बाजै छियै हमरा से जा आगि लगा देब यो कनिया अंडा बात में मानू बजर खसा बात देब मानू अहाँ बात बुझलियै? नहि किया मानै छी हम नहि कहलियै कहने छलै तखन हम किया नहि गेलियै अहीं इएह पहिले कहू। कहलक बस केनी बासमती चाउर के भात आ दूटा अंडा हमरा दऽ देबै हमरा कहै छलै। कनियो के तऽ हम कहलियै जे से पुछियो होइया। देख देख बुझलियै? देखियौ अहाँ। कते नीक अंडा है देखै छै तैर कऽ राख। आब हमरा नजर लगलकै बुढ़िया, आब तू खा लिअ। आइए लाज शरम होइया हमरा कने लाज हैत, अहाँ कने लाज होइया, बुझलियै ने? अहाँ निर्लज पतित छी, लाज कैला खैबै। ऐ, हमरा लाज अहाँ होतै? किया झूठ बजलियै? हमर सास के किया झूठ बजलियै? झूठ नहि बाजली हन, अहाँके सास झूठ बजली, अहाँ डरे जे झगड़ा करत ताहि दुआरे। माय गे माय बुझलियै? देखियौ, हम 2 दिन नहि खेलियै तऽ हमरा अंडा लाबि कऽ देलकै या आ अखनी कहलक ये कि जे हम कहबे ने हम करियै, अहाँ हम की तऽ करै जेबे छियै? करब, अहाँ घरमे नहि एली हन हम बैठै लए। खबरदार। हाथ नहि जाइ छी, सब दिन हो गेलै, हमरा घरमे जाइ छी मंगै लए, तखन एली हन मंगै लए, आ तखन जाइ छी बाजै। मैया गे मैया। देखियौ, शांत रहू आ झगड़ा नहि करू। तऽ एकटा सास ते सुनू दिन ने, का अंडा सास मंगेलू या सुनू आ पहिले। आबि कऽ तमाशा अरे करै सास छियै। अहाँके कहलक आ तखन एली हन मंगै लए, ये, अखन ये बाले झाँपू बाले जे, जूता झाँपू सब ने, झाँपू। झाँपू झाँपू बुढ़िया कहीं के बुढ़ौरी हमे हम की करै छै? उएह देह कहलक हाथ हन, पसारे सुनू लए। ने, आँय? उएह कहलक आ तैं हम एली हन, पुछियौ बुढ़िया से, हम जाइ छी। देखो तऽ केहन ढिठका मौगी छै। अहाँ गलत करै छियै। हमरा घर में अंडा बनै छै, हमरा घर में अंडा रुकू बनै कनिया, छै, रुकू। एकदम से एगो पिटने चीज गुरो छै। हम कहब। तऽ नहि खायब, बाप रे, बच्चर खसा देब हम अंडा पर। जे हाँ? बाप का ई- हरियाणा ई रुक। कलावती के नजर लागै छै, हमर पेट फुला देत काल्हि के, पेट हैया, झर्री पकड़ि लेत। पेट नहि फुलबै छै। जेकरा कोई मौगी आबि जाय ने तऽ छोलनी धिपा कऽ आ अंडा मे कऽ दागि दियौ ना। ताहिसँ कथी हेतै? ऐसा नजर गुजर सब हटि जेतै। फेर छोलनी धिपा कऽ फोरन मे कऽ दागि दियौ। देखियौ आब छनछना गेलै, आब जते ओकर नजर गुजर रहै सबटा कुछो खतम। हैत हमरा अंडा खायके बाद तऽ देख लेब, हम एहि घरमे नहि रहब। देख, हमरा नहि पता, कुछो हल दियौ हमरा। एते दिन के बाद अंडा लाबलकै, ओ अंडा पर अहाँ बजर खसा देलियै। कते खुशी खुशी रहियै जे बासमती चाउर के भात अंडा हमरा कते हमर सास मानैया, से देखियौ कोन नतीजा करि देलियै अहाँ। हो गई बाहो।